हेलो फ्रेंड्स, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब मैदाके निमकी। ओहिके लेल हम आधा किलो मैदा लेलहुँ हेँ। आधा किलोसँ कमे छलै। ओहिमे हम जमाइन, मंगरैल सब देब। आब एहिमे स्वाद अनुसार नमक सेहो देब। बहुत ही खास्ता, बहुत ही सुन्दर निमकी बनै छै। ई खाइमे तऽ लाजवाब बनत निमकी। एक बेर अहूँ सब एना ई तरह बना कऽ देखब। आब एहिमे हम फॉर्च्यून सेहो देब। फॉर्च्यून देलाके बाद खूब बढ़िआँसँ एकरा हम खास्ताके लेल मिलायब। जते देरमे एकदम मैदा एकदम हल्का नहि बुझायत जे हँ आब ई एकदम खास्ता बनत, ओ तब तक एकरा खूब बढ़िआँसँ फॉर्च्यून दऽ कऽ एकरा मसलैत रहबै। एकरा जे हाथपर देखै छियै जे कते सुन्दरसँ हमर आटा गुथि लेलहुँ। एम्हर हम छोट छोट गोल गोल लोइ कऽ लेलहुँ। ओहिके बाद हम एकरा कचौड़ी नहिता हम बेल लेलहुँ। बेललाके बाद देख सकै छियै जे कते सुन्दर गोल गोल एकरा घुमा घुमाके बनबै छथिन। एकदम खाजाके तरह ई एकदम खुला खुला बनै छै। ई चायके साथ नाश्तामे निमकी खेबै तऽ बहुत ही सुन्दर लगै छै। एकरा बहुत आदमी नमक पारा भी कहै छथिन, मगर हमसब एकरा नमकीने कहै छी। नमकीन कहियो चाहे जे कहियो, मगर ई बहुत ही सुन्दर बनै छै। आब एम्हर हमसब बना लेलहुँ। बनेलाके बाद सबटा हमर बनि गेल। आब ओहिमे हम फॉर्च्यून देलहुँ। फॉर्च्यून गरम भऽ गेल। गरम भेलाके बाद एकरा हम एकदम खूब कम आँचपर, एकदम धीमी आँचपर एकरा फ्राइ करबै जे एकदम जलै नहि। जते धीमी आँचपर फ्राइ करबै, ओते ज्यादा ई खास्ता एकदम देखैमे लागत सुन्दर। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक, शेयर, कमेंट जरूर करब। आ जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी, ओ चैनलके हमर सब्सक्राइब कऽ लेब आओर ज्यादासँ ज्यादा शेयर कऽ देब आ एगो छोट लाइको कऽ देबै। एकरा आब देख सकै छियै जे एकदम कम आँचपर हम फ्राइ केलहुँ। हमर बनिके एकदम रेसिपी तैयार।